स्कूल चले हम। नेक्स्ट लेवल के एनर्जी रहै छै, ठीक छै। कोई लड़का फोने नहीं उठा रहल छै। मान चलो OD sir, circle head, sales head, good perception build हेतै, ठीक छै। ई भागैत भागैत एलै कि पप्पा गुड भोर कऽ देलकै, अब भागैत भागैत चलि जाउ। हाँ भाई आ यो हो कहाँ गेलै? अरे बाप रे, मम्मी लऽ कऽ भागि रहल छथिन। मम्मी के नहि नहि दादा, नहि नहि नहि, हम कतहु नहि जायब, कतहु नहि जायब, कतहु नहि जायब, कतहु नहि जायब। देखी मैथिली ठाकुर जेकि मिथिलाके लोकप्रिय आओर कतऽ ने कतहु धरोहर कहबै, मिथिलाके एकटा धरोहर छथिन मैथिली ठाकुरके घरो आइ देखलहुँ आ बनकट्टाके बगलमे। हम हुनका कतहु ने कतहु दिलसँ रिस्पेक्ट करै छियै। गुड भोर, प्रणाम। तऽ केहन छी अहाँ सब? आशा करै छी नीक हैब, स्वस्थ हैब, दनदना रहल हैब। तऽ स्वागत अछि अहाँ सबके आइके व्लॉगमे। मिथिला के लाल, मिथिला के लाल, चलू करू कमाल। तऽ भोरके शुरुआत भऽ चुकल अछि आओर अहाँ सबके टाइम बताउ तऽ अखन भऽ रहल छै अहाँके 5:30 के राउंडमे। हँ, 5:30 भऽ रहल छै, ठीक छै। आओर 5 बजेमे वी सी छलै। 5 बजेमे वी सी अटेंड केलाके बाद, ठीक छै, 5 बजे वी सी अटेंड केलहुँ, ओकर बाद फेरो फटाफट रेडी वगैरह भऽ गेलहुँ हँ आओर कोशिश अछि कि 6 बजे तक निकलि जाउ मार्केट, कि कियाकि 6 बजेसँ मार्केटमे सबके रहनाइ जरूरी छै। मतलब थोड़ा सा होइ छै ने, कहियो कहियो एहन होइ छै डे कि बहुत ज्यादा क्रूशियल रहै छै, ओहि दिन हैक्टिक शेड्यूल रहल तऽ काज सब रहै छै। अखन एहि बीचमे जेना जेना हम हरेक महीनाके बताबै छी, मंथ एंडमे ओतेक ज्यादा प्रेशर नहि रहै छै, लेकिन एहि बीचमे 3-4 महीनासँ मंथ एंड 25 के बाद जेना लागै छै आओर भरि भरि कऽ प्रेशर छै। ओहिसँ पहिले तऽ कनि लोड हल्का रहै छै। मेन 25 के बाद लड़का सबके टारगेट भऽ गेल रहै छै। आब लड़का सब कहै छै, सर आब आओरो नंबर करायब, आब आओरो नंबर करायब। आब एहि चक्करमे नंबर नहि भऽ पाबै छै, ओहि चक्करमे साला भागऽ पड़ि रहल छै। ठीक छै, तऽ रेडी भऽ रहल छै फटाफट। ओकर बाद रेडी भेलाके बाद देखै छी निकलब मार्केट। चलो फिर फाइनली रेडी भऽ गेलहुँ हँ, बैग उग टाँगि लेलहुँ हँ, स्कूल चले हम। चलो फिर निकले छी मार्केट। सुबह के टाइम में एक नेक्स्ट लेवल के एनर्जी रहै छै, ठीक छै। आ नो डाउट आइ कते दिन के बाद एतेक अर्ली मॉर्निंग निकललहुँ हँ, लगभग 6 बजे के अराउंड में निकलि गेलहुँ हँ। तऽ एक पॉजिटिव वाइब के साथ साथ गजब के एनर्जियो छै ई मौसम में, ठीक छै। अखन हम फिलहाल बैसल छी बेनीपट्टी और अरेर के बीच में बैसल छी। एतऽसँ धगजरी अराउंड में 2-2.5 किलोमीटर हेतै, ठीक छै। और लड़का सबके फोन फान लगा रहल छी, 75 बेर लड़का सबके फोन कऽ लेलियै, लेकिन कोइ लड़का फोने नहि उठा रहल छै। आ जखन तक फोन नहि उठे तखन तक हमर निकलिके की फायदा, नम्बर नहि होबऽवला छै। लड़का सब फोन नहि उठा, मूड एकदम खराब भऽ रहल छै। मोन करै सब प्रमोटरके हम सस्पेंड मारि दियै, ठीक छै, I D Y D सब चीज हटा दियै। जखन जरूरत रहै छै तखन लड़के सब पार रहै छै। मेन बात छै लड़को सबके एहिमे दिक्कत नहि छै, हालाँकि लड़का सबके ऑलरेडी टारगेट भऽ चुकल छै, ठीक छै। सब लड़काके ऑलमोस्ट टारगेट भऽ चुकल छै, सब चीज भऽ चुकल छै। आब लड़का सब कते ज्यादा करतै, करबो करतै नंबर तऽ कोइ ओकरा पाइ नहि बनऽवला छै। फोने नहि उठा रहल छै कोइ, आब की कहियै, आब ऊपरमे की जवाब दियै, साला हमरा समझ नहि आबि रहल छै। कॉर्पोरेट सेक्टर जतेक देखऽमे नीक आ साफ सुथरा रहै छै ने, अन्दर जखन घुसबै ने तऽ बहुत खराब छै, बहुत खराब, बहुत गन्दा प्लेस छै। एहिमे लड़का सब मेन बात छै, जखन अहाँके पास ऑफरो लड़का अछि ने, हमसब छी पेड एम्प्लॉय। अगर हमरा सबके आइ 5 बजे वी सी मे जोड़बेलक, हमसब जुड़ि गेलियै 5 बजे की हमरा लागि रहल अछि 3 बजे राति तक कहतै वी सी है तऽ 3 बजे रातिमे जुड़ि जेबै, कैलाकि पेड एम्प्लॉय छी आओर दिमागमे डर छै कि एहिसँ आगे बढ़ऽके छै, करियर आगे बढ़ाबऽके छै। आओर दोसर चीज कि ई हमर काज अछि, हमरा एहिके लेल सैलरी मिल रहल अछि। ओना एहिके लेल नहि मिल रहल अछि कि हम 3 बजे रातिमे जुड़ू। सब कम्पनीके अपन नॉर्म्स होइ छै, नॉर्म्सके हिसाबेसँ चलबाक चाही, लेकिन फिर भी चल भाइ कहियो कहियो आब महीनामे 1 दिन 2 दिन भेलै तऽ सेल्समे छी तऽ ईसब चीज पेन उठाबऽ पड़ै छै आ जरूरी छै उठेनाइ, हालाँकि अहाँके अपन करियरमे ग्रोथ चाही। लेकिन जे नीचा हमरा नीचा जे छै ओ ऑफरोल एम्प्लॉय छै, ओ सैलरीड पर्सन नहि छै। काज करतै तऽ पाइ देतै कम्पनी, नहि काज करतै तऽ नहि पाइ देतै। ओ सब बात नहि सुनै छै। ओकर सबके टारगेट भेलै जतेकके पाइ बनाबैके छै ओतेकके टारगेट केलकै, पूरा केलक, ओकर बाद खतम। बड़ा मूड खराब भऽ रहल छै। आ देखियौ अखन बैसल छी हम तऽ अरेर से लऽ कऽ बेनीपट्टी जायवला रोडमे। आ देखियौ कतेक खूबसूरत छै, दुनू तरफ मनरेगा वाला पेड़ पौधा लागल छै, एकदम बहुत खूबसूरत। एतऽ पूरा हमेशा छाँव रहै छै, कतबो धूप भऽ जाय एतऽ पर छाँव अहाँके मिलबे करत। आओर कतेक आदमी एतऽ आबि कऽ रुकल रहै छै, बैसै छै। हम एतऽ बैस कऽ फोन फान घुमा रहल छी, लड़का सब फोन फान उठायत तऽ देखै छी काज करबायब। तऽ फाइनली अखन तुरन्त घर पहुँचलहुँ आओर अखन टाइम भऽ रहल अछि अहाँके 9 बाजि रहल छै, मतलब सुबहमे 6 बजे निकलल छलहुँ आओर अखन 9 बजे तक कंटिन्यू मार्केटमे छलहुँ। लेकिन एतेक मार्केटमे एतेक टाइम देलाके बाद खुशी होइस कि आइ मतलब एक कॉम्पिटिशन चलल छलै, जाहिमे छलै कि मुजफ्फरपुरमे 40 गो टी एस एम छै, ठीक छै, तऽ ओहिमे जे 1 to 10 मे एतै ओ टॉप 10 टी एस एम के हॉल ऑफ फ्रेम, ठीक छै, मतलब मुजफ्फरपुर जोनमे एगो फ्रेममे ओ टॉप 10 टी एस एम के फोटो लगतै, ठीक छै, जोनल ऑफिसमे लगतै। तऽ ऐसे देखियौ आब अहाँ सोचबै कि हॉल ऑफ फ्रेममे लगतै तऽ फोटो लगतै तऽ की ऐसे ऐसे फायदा बस ई छै कि जेना कोइ पैघ अधिकारी जेथिन ने, जेनाकि हमरा जे हमरा सबके रहल छै, मतलब जेड बी एम ओ से पैघ अधिकारी भेलखिन, जेनाकि मानि चलू O D sir, circle head, sales head, जेना अखन आयल छथिन Abhijeet Kishore sir, C E O छथिन ओ, ठीक छै। तऽ जेना ई सब एथिन जोनमे कहियो एथिन देखथिन कि हाँ भाई ये लड़का लोग अच्छा किया हुआ है, एना को एक गुड परसेप्शन बिल्ड हेतै, ठीक छै। तऽ खुशी एहि बातके अछि कि टॉप 3 मे छी, ठीक छै, आओर कोशिश तऽ पूरा छलै कि टॉप 1 मे जाउ, कैलाकि पूरा मेहनतो पुरजोर मेहनत छलै, एहन नहि छलै कि पुरजोर मेहनत नहि छलै, पुरजोर मेहनत छलै, लेकिन समहाउ हाँ टॉप 3 मे छी, लेकिन ठीक छै, टॉप 10 से बेहतर छै टॉप 3, ई बात एगो नीक छै। तऽ फर्स्ट स्थान पर छथिन आशुतोष भाई, सेकंड पर सुमन भैया आओर थर्ड पर हमर नाम अछि। आओर कनिक मनिक से कॉम्पिटिशन अप्स एंड डाउन्स भेलैए किछु नंबर से, तऽ ठीक छै, कोइ इशू नहि छै, टॉप 3 मे छै। आब देखै छी अखन, लेकिन टाइम बितलै नहि, अखनो हमरा पास 12 बजे राति तकके समय अछि। लड़का सबके कहलियै किछु नंबर घीच ले, अगर घिचा गेलै वनोपर आबि सकै छी। आओर ई जे पीछे वीडियो देखने छलहुँ, ई पूरा मुसहरी टोल छै, ठीक छै। ई मुसहरी टोल तऽ मतलब आइ दीपक भाईके साथ कतऽ कतऽ नहि घुसलहुँ। मुसहरी टोलमे अकौरके मुसहरी टोलमे पूरा घुसा देने छलखिन। अकौरके पूरा मुसहरी टोलमे घुसि घासि कऽ दीपक भाई सिम बाँटि देलखिन हँ, ठीक छै। तऽ हमहूँ भाइ जखन मेहनत रहै छै, जखन जरूरी रहै छै, ओहि समयमे हम मेहनतमे पीछे नहि हटै छी। सुबहेसँ लागल छी एहि लेल, बिना खेने पीने किछु। ओना ऐसे खेबो नहि केलहुँ हँ, एक दू बेर कोल्ड ड्रिंक्स वगैरह पीलहुँ हँ, बिकाजीके भुजिया खेलहुँ हँ, बस वएह, एहिके अलावा आओर किछु भी नहि, ठीक छै। तऽ पुरजोर मेहनत छलै पूरा एहिके। आओर हँ, सॉरी, साँझमे अभिषेक भाइके तरफसँ ट्रीट मिल गेल। अभिषेक भाइ अखन आबऽसँ पहिले लगभग 7:30-8 बजेके अराउंडमे ओ अथी की कहै छै, चिकन रोल वगैरह खिला देलखिन हँ, ठीक छै। तऽ ए दुर्बा, ई भागैत भागैत एलै कि पप्पा गुड़बोर कऽ देलकै, अब भागैत भागैत चलि जाउ। छलै दोसर रूममे, दोसर रूमसँ आबि गेलै एतऽ। हँ भाइ, आ आओ आओ। हाथमे की अछि? खड़ा हो। अच्छा, खड़ा हो जाओ। ओहो ओहो, गिल्ला नहीं है। ब्लेब बेती है तुम मिली। गुड गर्ल, गुड गर्ल, ब्लेब बेती। अब कनि पकड़े पहले एकरा ऊपर लऽ लै छी। ऊपर नहि लेबै तऽ दिक्कत छै। 1 2 3 4 या हो यो हो। दुर्बा दुर्बा, एकदम ओहि रूम से भागैत भागैत एलै। की हाथमे अछि? फेका गेलै। अरे बाप रे, मम्मी लऽ कऽ भागि रहल छथिन। मम्मी की नहि नहि दादा, नहि नहि नहि, हम कतहु नहि जायब। बाप रे बाप रे, कतहु नहि जायब, कतहु नहि जायब, कतहु नहि जायब। देखी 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 देखी। के हम नहीं आयब अहाँके पाछे। तऽ ओ पूरा छलै मुसहरी टोल छलै। आ देखियौ, दुर्गो बेटी आबि गेलखिन गोदमे। तऽ पूरा ओ मुसहरी टोल के बस्ती छलै। तऽ नीक रहल आइके दिन, बहुत नीक रहल। होप सो लड़का सब किछु नंबर कऽ देत तऽ आओर नीक भऽ जायत, लेकिन देखै छियै। तऽ आइके कॉम्पिटिशन ऑलमोस्ट हम जितलहुँ हँ, टॉप 3 मे छी, तऽ बहुत नीक लागल, ठीक छै। बस अहाँ सबके एनाही किछु किछु हमरा लागै दुआ तुआ सब बरसैत रहै छै। तऽ जहिया ई सब होइ छै ने, तहिया हम जीत जाइ छी। ओना टेंशनो रहै छै, लेकिन जहिया ई सब होइ छै तहिया जीत जाइ छी। आओर परसू छै फेरो, सबसँ पैघ चीज परसू छै जोनमे मीटिंग छै, ठीक छै। मुजफ्फरपुर जाइके अछि परसू। तऽ परसू जे मुजफ्फरपुर जाइके छै, तऽ ओहि दिन हम एहिसँ पिछला बेरवला कॉन्टेस्टमे, जाहि जाहि कॉन्टेस्टमे याद हैत अहाँ सबके कि सोनूके हम कहने छलियै कि भाइ सोनू, भाई सोनू, सो क्या कहता है, मैं नहीं हूँ, that's why तू बोल दिया भाई, नहीं तो ये टकला कहाँ से घुसेगा, कहाँ से निकलेगा, पता भी नहीं चलेगा। तऽ बस ओ वाला ओकर फाइनल ओकर जे गिफ्ट वगैरह छै, सेहो होप सो एहिबेर हमरा सबके जोनमे मिल जेतै, ठीक छै। अहूँ किछु कहबै? अहूँ किछु कहबै? दुरा बेटी कहि रहल छथिन सबके नमस्ते। नीक छी अहाँ सब? ठीक छियै? कहियौ तऽ नमस्ते। ठीक छी अहाँ सब? हँ, से पर ध्यान छै। तऽ चलू, फेर एलहुँ आब तऽ फटाफट आब फ्रेश त्रेश भऽ जाइ छी। कनि फ्रेश त्रेश भेलाके बाद खाना पीना खायब। ब्लॉग काल्हिवला नहि एखन तक अपलोड केलहुँ हँ। एडिट भऽ चुकल छै, रेंडर केनाइ बाकी छै, अपलोड केनाइ बाकी छै। तऽ पहिले तऽ 12 बजे रातिसँ पहिले हम हमर देखियौ टाइमिंग, ब्लॉगके डालऽके टाइमिंग नहि रहैए, जे बात छै। हँ, ब्लॉग बनाबै बनाबै छी, दिन भरि एडिट करै छी, लेकिन टाइम नहि भऽ पाबै छै। जेनाकि आब सुबह 8 बजे डालि दिअ राति या कखनो डालि दिअ, ओ टाइम नहि रहै छै। कखनो हम डालि दै छियै, भोरसँ लऽ कऽ राति तक कखनो हम ब्लॉग अपडेट कऽ दै छियै, ठीक छै। तऽ भाइ कमसँ कम देख लेल करू, ब्लॉग अपडेट करै छी, नोटिफिकेशन जाइत हैत। अगर बेल आइकन दबेने हेबै तऽ देख लेल करू, ठीक छै। आ जे सब नया छी, ओ सब सब्सक्राइब कऽ देल करू, कमसँ कम एते मेहरबानी कऽ दियौ। आ फेसबुको पर जे सब नया छी, ओ सब कमसँ कम फॉलो कऽ लेल करू, कैलाकि देखै छी फेसबुको पर व्यू ठीक ठाक जाइ छै, लेकिन लोग फॉलो नहि करै छथिन। ई बातके कनि दुख होइए। तऽ चलू दुर्गा बेटी, कहि दियौ बाय बाय। ई हाथसँ कहियौ तऽ बाय बाय, बाय बाय। तऽ बाय बाय, मिलै छी अहाँ सबसँ कनी कालके बाद। तऽ खाना पीना खा लेलहुँ हँ आओर फाइनली अब एकदम मूडमे छी सुतऽके, कियाकि नींद बहुत तेज लागल अछि। सुबह अराउंडमे 4, 4:30 बजे जागल छलहुँ तऽ आओर कंटिन्यू ओकर बाद जागले छी, ओहो बिना खेने पीने, एकदम भूखल प्यासल जागल छी। अखन आबिकऽ ढङ्गसँ कनि खाना खेलहुँ, भूख एकदम मिटल अछि, लेकिन हँ चावल खेलहुँ हँ तऽ चावल खेलाके बाद फटाकसँ नींद आबऽ लागल। आब आँखिसँ एकदम चढ़ि गेल अछि, एकदम आँखिसँ छोट छोट भऽ रहल अछि। आब मन करै छै कखन सुति जाउ। आओर अहाँ सबके एगो बात बताउ तऽ आइ हम गेल छलहुँ, एगो रिटेलर छथिन बनकट्टामे, मेरो मोबाइल। तऽ मेरो मोबाइल पर गेल छलहुँ, ओ पहलवान रिटेलरमे आबै छै, तऽ हुनकर पॉस वेरीफाइ करऽके छलै, तऽ पॉस वेरीफाइ करऽ लए गेल छलहुँ। आओर ओतऽ पर मतलब बनकट्टाके पासमे, मतलब उनके घरके बगलमे मैथिली ठाकुर, जेकि मिथिलाके लोकप्रिय आओर कतऽ ने कतहु धरोहर कहबै, मिथिलाके एकटा धरोहर छथिन, हुनकर घर उनके बगलमे छै, मतलब जस्ट आस पासे छै, बहुत ज्यादा दूर डिस्टेंस नहि छै, 10 कदमके दूरी पर छै। ठीक छै, तऽ मैथिली ठाकुरके घरो आइ देखलहुँ। आ बनकट्टाके बगलमे कोन गाम छलै? उड़न गाम छलै, UREN, हँ, उड़न, उड़न कऽ कऽ कोनो गाम छलै, तऽ दिमागसँ स्किप, वएह उड़न या you से नाम छै। ठीक छै, आब आइडिया नहि छै यू से की नाम छै, आइडिया नहि, उड़ेने गाँव हमरा ख्यालसँ नाम छै। तऽ हुनका घर पर गेल छलहुँ फिजिकल वेरिफिकेशन करऽके लेल। तऽ घर पर गेलहुँ तऽ हमरा बतेलखिन कि इएह मैथिली ठाकुरके घर छै। अखन फेरो ओ बनि ओतऽ पर बना रहल छथिन घर, ओतऽ बनि रहल छै हुनकर। ठीक छै, तऽ हुनकर बड़का पित्तीके देखलियनि। पित्ती मतलब चच्चे होइ छै ने? बड़का चच्चे होइ छै ने? मतलब बड़का पित्तीके हुनकर देखलियनि, तऽ हमरा बतेबो केलखिन कि हुनकर बड़का पित्ती छै। बहुत नीक लागल कि मैथिली ठाकुरके हम आइ तक देख रहल छलहुँ, सोशल मीडिया हरेक जगह फॉलो तऽ केने छी, लेकिन आइ हुनकर इहे पता छलै बनकट्टाके अराउंडमे हुनकर घर छै, लेकिन जाइतो आबैत रहै छी, बेनीपट्टी हमर एरिया अछि, बसैठा हमर एरिया अछि, कंटिन्यू जाइ छी आबै छी, लेकिन कहियो ई नहि सोचने छलहुँ कि जाकऽ कनि देखबै कि कतऽ घर छै कते नहि। हालाँकि सेलिब्रिटी छथिन, नो डाउट, हमरो लेल ओ सेलिब्रिटी छथिन, लेकिन ओतेक हमरा ओ नहि रहैए कि भाइ कतऽ छै घर, कनि जाइ छी देखै छी। लेकिन हम एहि लेल वीडियो वगैरह नहि बनेलहुँ हँ। ठीक छै, हम पहिले कहलहुँ कि ककरो ओहन ओहि सब हिसाबके हमरा नहि रहैए भाइ। ठीक छै, सेलिब्रिटी छथिन, एथिन कहियो मिलथिन तऽ जरूर मुलाकात करबनि, कहियो ओहन मौका मिलल तऽ। भाइ अखन हम नहि छी सेलिब्रिटी कि ओ हमरासँ मुलाकात करथिन। ठीक छै, मौका मिलल तऽ जरूर मुलाकात करबै। एकदम हम हुनका कतहु ने कतहु दिलसँ रिस्पेक्ट करै छियै, किएकि मिथिलाके एक नेक्स्ट लेवल तक लऽ कऽ गेलखिन। ठीक छै, तऽ नीक बात छै। तऽ ओवरऑल मैथिली ठाकुरके हम आइ पूरा पूरी स्टोरियो सुनेलखिन कि केना राइज भेलै, केना मैथिली ठाकुरके घर पर की भेलै की नहि भेलै, चचा पित्ती, चचा आओर पप्पामे की भेलै, की रीजन छलै कि दिल्ली गेलखिन, फेरो दिल्ली जाकऽ की रीजन छलै, केना मतलब हुनकर फादर हारमोनियम सिखलखिन। ठीक छै, हुनकर दादोजी हारमोनियम बजाबै छलखिन, तऽ दादीजीसँ हुनकर फादर हारमोनियम सिखने छथिन। तऽ बहुत किछु बतेलखिन हुनका बारेमे, तऽ बहुत नीक लागल सुनिकऽ। ठीक छै, आओर सबसँ जे प्लस पॉइंट छै मैथिली ठाकुरमे, ठीक छै, सबसँ प्लस पॉइंट मैथिलीमे ई छै कि मैथिली सिर्फ मैथिलिए पकड़िकऽ चलि रहल छै। हुनका बहुत जगहसँ ऑफर एलै, बॉलीवुडसँ एलै, हमरा ख्यालसँ भोजपुरियोसँ आयल छनि कि गाना गाउ हमरा लेल, लेकिन ओ बस मैथिलीके लऽ कऽ चलि रहल छथिन कि नहि। हुनकर इवन एकटा इंस्टाग्राम पोस्टो छलै कि जखन सुशांत सिंह राजपूत जखन डेथ कऽ गेल छलखिन, ठीक छै, ओहि समयके बाइकआउट बॉलीवुड चलि रहल छलै, तऽ ओहि समयके हुनकर पोस्टो छै कि ओहि समय हुनको किछु ऑफर आयल छलै, तऽ ओ इंस्टाग्रामपर ऑफिशियली डालने छलखिन कि हम नहि ई सब चीज बॉलीवुडसँ मे हम नहि जायब, या हम भले हमर करियर आगे बढ़े नहि बढ़े, लेकिन हम दोसर तरफ मूव नहि करब। तऽ ई एगो नीक बात छै। तऽ आओर वएह एगो रीजन छै जाहिके कारण ओ आइ कतेक चीजके ब्रांड एम्बेसडर छथिन मिथिलामे। ठीक छै, रीजन बिहाइंड इएह छै कि ओ मिथिला मैथिलीके पकड़िके चललखिन। तऽ मिथिला मैथिलियो हुनका एकदम सलाखोपर बिठा कऽ रखने छै आओर हमेशा बिठा कऽ रखतै। ठीक छै, लेकिन जे हमर अपन पर्सनल ओपिनियन अछि, जे अपन पर्सनल ओपिनियन अछि, ई दोसरके नहि कहि रहल छी, कि मैथिली ठाकुर एखनो जखन ओ लन्दन वगैरह गेलखिन हँ, लन्दनोके हम प्रोग्राम कंसर्ट वगैरह सब देखलहुँ हँ किछु किछु। ठीक छै, तऽ भैया, भैया नहि, बहिन गई, एगो बात बतो भाई, गेलहे गाना किया गा रहल छै बार बार? ई एगो हमरा प्रॉब्लम अछि। गेलहे गाना नहि नहि गाउ ने, मतलब किछु अपन किछु यूनिक बनाउ, किछु अलग बनाउ। मिथिलामे मैथिलीमे गाना कंपोज करू, लिरिक्स लिखू, कंपोज करू, खुदसँ बनाउ, खुदके ट्यूनिंग, खुदके म्यूजिक, सारा किछु खुदके उठेबाक चाही। बस दोसर दोसरके गायल गाना गा रहल छी, दोसरके नचारी गा रहल छी, दोसरके जतेक ओ सीता माता सबके गाना छै, ठीक छै, जगत जननी सबवला गाना सब जे छै, ओहि सबमे पूरा पुरनके गाना सब रिपीट पर रिपीट, रिपीट पर रिपीट कऽ रहल छथिन। एहिके अलावा कोइ दोसर चीज ढूँढू, मतलब किछु यूनिक करू, मतलब किछु दोसर बनाउ, अपन बनाउ, किछु अपन कंटेंट रहबाक चाही, अपन क्रिएट कयल रहबाक चाही। ई बेफालतूके अहाँ बना रहल छी, दोसरेके गानापर गा रहल छी, वएह गानासँ अहाँ उठि रहल छी, उठि रहल छी। नीक बात छै, दोसरके गाना अहाँ गा रहल छी, अहाँके वॉइसमे सुनऽमे बहुत नीक लागैए हमरा, ठीक छै, लेकिन अपन वॉइसके किछु क्रिएटिव एंगल दियौ, एक नया एंगल दियौ, एक नया मतलब प्रोजेक्टपर काज करू, तऽ हमरा ख्यालसँ ओ एगो नया मैथिली हमरा सबके सामने उभरिके एतै। अहाँ सबके की राय अछि, कृपया कऽ कऽ कमेन्टमे जरूर बतायब। कैलाकि हम जनरली तऽ वएह देख रहल छी कि जतऽ मैथिली ठाकुर जाइ छथिन तऽ मैथिली ठाकुर आब कखनो कखनो तऽ ई सोचै छी कि मैथिलीके बजाबै किया छै कोइ, जखन ओ एके गाना बार बार सुना रहल छथिन। ओ तऽ भाइ बार बार हुनका यूट्यूब त्यूट्यूब सब पे सुनिए सकै छै भाइ। किछु अलग अलग डिफरेंट डिफरेंट रहतै ने तऽ मजा किछु अलग छै। ठीक छै, तऽ सॉरी भाइ, किनको अगर कोनो फैनके अगर बुरा लागल हो, हम हुनका अथी नहि कहि रहल छी, क्रिटिसाइज नहि कऽ रहल छी। ई हमर अपन ओपिनियन अछि, ओ अपन ओपिनियन हम अहाँ सबके पासमे रखलहुँ कि हुनका अपन किछु बनेबाक चाही, अपन किछु क्रिएटिविटी देखेबाक चाही, नया सॉन्ग लऽ कऽ अयथिन, नया गाना मैथिलीमे लऽ कऽ अयथिन तऽ किछु आओर नीक लगतै। ठीक छै, बाद बाँकी ओ हरेक जगह बस दोसरके गाना गा कऽ ऊपर आओर ऊपर आओर ऊपर चढ़ि रहल छै। नीक बात छै, लेकिन किछु अपन नया किछु ला कऽ ऊपर चढ़तै तऽ उन ओहिके मजा उनको बहुत ज्यादा एतै। जे एखन मजा आबि रहल छै ने, ओहिसँ दुगुना तीन गुना पाँच गुना ज्यादा एतै। ठीक छै, तऽ होप सो मैथिलीके बहुत जल्द नया प्रोजेक्ट हमरा सबके देखला मिलत। आओर भाइ, अहाँ सबसँ इएह रिक्वेस्ट अछि कि वीडियोके ज्यादासँ ज्यादा शेयर करू आ खासकर मैथिलीके फैन जे, सॉरी, फैन पेज सब जे होइ छै ने, फैन पेज सब जे होइ छै, ओहि सब पर शेयर करू कि कमसँ कम मैथिली बहिन तक ई सब पहुँचे आ मैथिली कमसँ कम हमर सबके किछु इच्छा समझे। हमहूँ सब चाहि रहल छी कि मैथिली नया कोइ गाना लाबै, नया किछु लाबै, इएह चाहि रहल छी। तऽ बस, एहिसँ ज्यादा नहि किछु कहब, कैलाकि बेफालतूके पता चलतै कि किछु हेटर एहन, मतलब किछु लवर हुनकर एहन हेतै, ठीक छै, जे हमर एकदम कट्टर हेटर बनिकऽ रहतै। आ हम हमेशा मार्केटेमे रहै छी, ठीक छै, हमेशा बेनीपट्टी, बनकट्टा, बसैठा, रहिका, अरेर करैत रहै छी। कतहु देखत तऽ बड्ड मारत हमरा। एहि लेल एहिसँ ज्यादा नहि किछु कहब, ठीक छै, कैलाकि सबके अपन अपन चॉइस होइ छै, सबके अपन अपन ओपिनियन होइ छै। ठीक छै, तऽ ई हमर अपन पर्सनल ओपिनियन अछि आ कोनो जनता जनार्दनके ओपिनियन नहि छै, हमर ओपिनियन अछि। ओनाहु व्यक्तिगत राय राखि सकै छी, एतेक तऽ फ्रीडम अछि। तऽ चलू, जे भी छै, आइके व्लॉगके एतबे पूर्ण विराम दै छी। ठीक छै, किएकि बहुत लेट भऽ गेल अछि आ हमरा लिटरली बताउ तऽ नींद एतेक तेज आबि रहल अछि कि हम बाजऽ किछु आओर चाहि रहल छै, कतेक बेर हमरा बजा किछु आओर रहल अछि। ठीक छै, कैलाकि नींद बहुत तेज आबि रहल अछि, एकदम गन्दावला नींद आबि रहल अछि, पूरा आँखि चढ़ल अछि आ काल्हिवला ब्लॉगो नहि अपडेट भेलै, सेहो एगो दिक्कत छै। तऽ चलू फेर, आइके लेल अहाँ सब गोटाके गुड राति। महादेव अहाँ सबके कृपा बने रहथिन। हर हर, अरे भाई, हर हर महादेव, हर हर महादेव।